कविता किचन मैथिलीमे अहाँ सबके स्वागत अइ। आइ हम बनायब पनीरके बहुत ही लाजवाब सब्जी। तऽ चलू शुरू करै छी। ई सब्जी बनाबऽके बहुत आसान तरीका छै। तऽ सबसे पहिले हम कूकरमे डालब 2टा बड़का प्याज, प्याजके काटि कऽ डालि देब, 2 काटल टमाटर, 3 हरी मिर्च, 4 सँ 5 काटल अदरक डालि देब कनि कनिटाके टुकड़ा, 8 सँ 9 लहसुनके कलियाँ डालि देब, 1 चम्मच जीरा, 8 सँ 10 बादाम डालि देब, 15 सँ 20 काजू डालि देब। आब खड़ा मसाला डालि देब। तऽ एहिमे हम डालब 1 बड़ा इलायची, 2 सँ 3 दालचीनीके छोटका छोटका टुकड़ा, 2टा हरियरका इलायची, 7 से 8 लौंग आओर 2टा तेजपत्ता डालि देब। आब एहिमे डालि देब 1 चम्मच धनिया पाउडर, स्वाद अनुसार नमक, कनि पानि डालि देब आओर आधा कप दूध डालि देब। आब कूकरके ढक्कन बंद कऽ देब आओर एकरा कूकरके गैस पर चढ़ा देब आओर मीडियम आँच पर एकरा 10 मिनटके लेल पकऽ देब। तऽ आब 10 मिनट भऽ गेलै, तऽ आब गैस बंद कऽ देब आओर कूकरके बढ़िआँसँ ठण्डा हुअ देब। तऽ देखू, आब कूकर बढ़िआँसँ ठण्डा भऽ गेलै। तऽ आब हम कूकरके ढक्कन खोलि लेब। आब एकरा कनि ठण्डा हुअ देब। तऽ आब कनि ठण्डा भऽ गेलै, तऽ आब एकरा जारमे डालि कऽ पीस लेब। ध्यान राखब, एकरा गरम नहि पीसब, नहि तऽ ई पूरा देहपर उछलि कऽ पड़ि जायत। तऽ देखू, एकरा हम पीस लेलहुँ हँ। एकरा एकदम महीनसँ पीसऽके छै, पेस्टके जेना बनबऽके छै। इम्हर हम गैसपर कड़ाही चढ़ा देलहुँ हँ। आब एहिमे डालि देब 2 चम्मच तेल। गैस अभी हम धीमी रखने छी। आओर 2 चम्मच बटर डालि देब। अहाँ चाहू तऽ सिर्फ तेलमे भी बना सकै छी। 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर डालि देब। अहाँ एहिके जगहपर लाल मिर्च पाउडर भी डालि सकै छी। कनि हल्दी डालि देब। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। तऽ बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब आधा कप मटर। गैस एखन हम धीमिए रखने छी। मटरके 1 मिनटके लेल भूनि लेब। तऽ 1 मिनट भऽ गेलै। आब एहिमे डालि देब 300 ग्राम पनीर आओर पनीरके 1 सँ 2 मिनटके लेल भूनि लेब। हम बिल्कुल रेस्टोरेंट जैसन सब्जी बना रहल छी। एते सुन्दर, एते टेस्टी ई सब्जी लागत खायमे। एक बेर बना लेब आओर खायब तऽ अङ्गुली चाटैत रहि जायब आ जिनको खिएबै, जतऽ जायत अहाँके तारीफ करत। आब एहिमे जारमे जे पिसने छलहुँ हेँ, ओ पेस्टके एहिमे डालि देब। कनि जारमे पानि डालि कऽ एहिमे डालि देब। आब एकरा बढ़िआँ जेना मिला लेब। तऽ देखू, हम एकरा बढ़िआँ जेना मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 1 चम्मच कसूरी मेथी, कनि काली मिर्च पाउडर डालि देब। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। देखियौ, एखने कते सुन्दर लगैया सब्जी देखऽमे। आब एकरा ढकि देब आओर ढकि कऽ एकरा धीमी आँच पर 8 सँ 10 मिनटके लेल पकऽ देब। बीच बीचमे 1 सँ 2 बेर ढक्कन हटा कऽ सब्जीके चला देब। आब एहिमे डालि देब 1 छोटी चम्मच चीनी। मिला देब बढ़िआँसँ। तऽ एकरा बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। फेरो एकरा ढकि देब। तऽ आब 8 सँ 10 मिनट भऽ गेलै। एक बेर एकरा बढ़िआँसँ मिला देब। आब एहिमे डालि देब आधा चम्मचसँ कनि कम गरम मसाला आओर धनिया पत्ता डालि देब। मिला देब। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला देलहुँ हेँ। आब गैस बन्द कऽ देब आओर एकरा ढकि देब आओर एनाहिते एकरा 5 मिनटके लेल छोड़ि देब। ध्यान राखब, गैस बन्द कऽ देने छी। तऽ 5 मिनट भऽ गेलै। एक बेर एकरा बढ़िआँसँ मिला दै छी। तऽ लिअ, बिल्कुल रेस्टोरेंट जैसन सब्जी बनि कऽ तैयार भेल है पनीरके। एकरा अहाँ पराठाके साथ, रोटीके साथ, पूरीके साथ, चावलके साथ, कोनो चीजके साथ खाउ, बहुत टेस्टी लागत खायमे। एक बेर बना कऽ खा लेब अहाँ सब तऽ एहिके आगाँमे मटन चिकन सब भूलि जायब। तऽ अहूँ सब पनीरके सब्जी एक बेर बना कऽ जरूर देखब हमरा तरीकासँ। अगर हमर रेसिपी अहाँके पसन्द आयत तऽ हमरा कमेंट कऽ कऽ अहाँ सब जरूर बतायब।